हमर भैया या माँ छै बड़ी बाप रे बाप बड़ी दयालु यहाँ के देखते न रूप रंग तरहत्थी पर राखते तरहत्थी पर तरहत्थी पर तरहत्थी पर ठीक छै चल एहन छै से आब जने से पता चलते यौ अच्छा ने चल यहाँ नहि कोनो हे जेबै ओकरा पहिले प्यार छुपि कऽ खूब बढ़िआँ से प्रणाम करबै भैया छै माँ छै अंगनामे हेतै देखै छियै ने टाट कहलियै उधर बना लेबै एकरा दवाले खड़ा कए देतियै 5 इंच। पूरा बनाइए ने नहि क्या। भैया हो मैं कथी छै रे? माँ कहाँ छौ? छै अंगनामे छै। या ना गे। की भेलो रे? अरे काहे ला तू चिचियाइत रहै छै हरदम रे? बाहरा नहि आबि सकै छी गे। कथी रे बाहरा कथी छै रे? के छी रे? के छियै ई रे? के छी? नहि बुझलह, हम बियाह के लिए बयार वाली छियै। तोहर बियाह के लिए? हाँ। आ हमरा एहिना की करबै, एहिना कथा लगेलियै हम दोसर भाँज खोज करै छियै दोसर, आ तू ओना से के नहि एलही? कतौ करबे नहि करितौ तऽ हम कहलियै अपने कए लै छियै। कतऽ छै घर? बयार छै। कनि राजविराज। जाइतो पाइतो पर आबै छै, हम कोन संस्कार के लोग छियै कनि ताहि पर ने जाय पड़ै छै। आब जाइत पाइत के नहि रहलै भैया, बुझलह ठीक ने। छै, हमरा खानदान मे ओना बियाह नहि भेल छै जे अपने मने जो आ कए के ले आन, उ बात नहि छै। फेर एहिठिना से बिदागरी कए देबै आ फेर बरियाती साजि के लए लाबबै तऽ ओकर नहि कोनो बात करब। फेर? हाँ। तऽ कतऽ छै घर, की नाम छै घर? घर राजविराज छै। हाँ। नाम छै सुप्रिया। सुप्रिया? हाँ, बाजार वाली छियै। कोन बरादर छै? आ तू भए गेली सिपाही। गे मैं आगे सुन न गे, बजै छियै। अरे एहना करतौ, एहना करतौ रे। रोहन, एकरा पूछऽ दे ने कोन बरादर छै। बरादर अथी कथी ने करैत रहै छै ने बा। या गे नटिनिया रे। बाबू बाबू हाँ। बट एहना निकाल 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 बट नना जो जहिना लाभली तहिना दे आबि के जो, जहिना लाभली तहिना दे आबि के जो। गे ही आई नहीं, ही ओ आई नहि छै नहीं। लोग गे। हे यौ, बड़ तरत्ती पर राखते तऽ इएह छियै तरत्ती पर राखे वाला। गे व्यवहारम करै छी मैं गे। है की व्यवहार हम करते रे? गे तोरा तऽ लोग नीके छी, कहै छौ। ओकरा देह में खून नहि छै गे। ए, खून छै या नहि छै तऽ कथी उ की हेतै रे? देखी तऽ, देखी तऽ। अरे देखना ई चीज छियै। कतऽ भेटतौ गे? हमरो से बेसी घुरल छी तू रे। कतऽ भेटलो ई चीज? हमरो से बेसी घुरल छी। बरादरी में करती कोनो ठेना करती तऽ ठेंगा बुधा कए लेबै हम बरादर में जाकऽ। जहाँ मन फुरे जो सेहा करबी। जहाँ मन केना, हमरा अपना पसंद भेलै हम जो चलि। तू यदि ओकरा राखबी तऽ अलगे में घर बना लिअ, अलगे में लिअ, तोरा अंगना नहि टपत देबो। ते से बेर बात कहले बुझि बाप रे बड़ अथी छै। हे रौ, आँय? शुरू में यहाँ आबै छै तऽ केहनो शुरू में आदमी रहै रहै छै। शुरू में जखनी प्रवेश होइ छै ने तऽ सब हर हर खट खट खटपट करैत रहै छै। ठोर छोड़ू होइ छै ने, जखनी केहनो दूध गैर माल रहै छै ने आ दुआर से दुआर दोसर दुआर जाइ छै, ओ लथार तथार हाथ हुप करबे करै छै। अखनी घर गे गेल छी। अंगना नहि टप टपना चाही। ए दुनूटा ई हमर बेटा सुन राजपूत आ उ नटिनिया केना के रखबै रे? हेगे राखबै हम, माय जाय ना दे हमरा, हमरा जाय ना दे। तोरे टा रखना से हेतै? हमे जेबै तऽ इहो ने जेतौ गे। से तऽ कहै छी तोरे टा रखना से हेतै। या तऽ तू अंगना या तऽ खै तू अंगना सकता केना मने के आबै तोरा छै खसा देलियौ तऽ अंगना? फेर तू कर। या तऽ तू अंगना या जा जा मन फेर जो से से करै छी। भैया कथी ले ओते खिसियाबै छ? जहिना लाभली ओकरा, ओ एकटा औरत छै, ओहो नीके लोग नीके जाय घर के हो, लेकिन तहिना दए देली। से नहि, जकरा संग में कए लेलियै विवाह हाँ। ओकरा क्या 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 छोड़ छोड़ देबै तऽ ओ बड़ी संस्कार भेल। तऽ तू घर के इज्जत फलना चिलना बड़ नाम। तऽ हमर इज्जत प्रतिष्ठा मान पान समाज में कोनो चीज के नहि छै। आब तऽ भए गेलै। तऽ भए गेलै तऽ की करियै? तोरा खातिर हमरो जाति बरादरी में सब बजे कहते तोरा के अलगे रह, तोरा के घर में जा मन फुर्सत सएह करे, तब केना ए हेतै? बात ये ओकर सोचै जवाब छै। के देतै? आ एकरा ये फिरता कए देबै तऽ लोक की करे, बड़ निकल ह। तो बड़ नीक कहतौ ने, बिरादरी के ने होना चाहिए। जो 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 ओकरा लए के जेना देबी तेना। भैया एना सुनो कहै ना। छौ हमरा मूड नहि खराब कर। बात बुझो ने भैया, लाभ लिए हे से बात बड़ी बुझि ले। नीक छै बुझल, एको रति तोड़ के कहियो अवहेला नहि नीक आ बेजा के बात नहि छै, हम नहि बुझै छियै ओते। जतेक काम करबै के छै सब करे लेल तैयार छै। काम करतै सब कुछ चूल्हा करतै। चौका बीत बर्तन रौ हंडी भोजो लोहिया। भतेर देतौ खाय ला समाज में। एक दिना भोज नहिए खेबै तऽ की भए जेतै? आ विवाह शादी धिया पुता कतऽ हेतै? दूटा चारिटा जहाँ धिया पुता भेलै ने, 5 6 टा। ओकरा विवाह के शादी कतऽ करबी? लेकिन कोनो कमी नहि छै। कोनो कमी नहि हे छै। कोनो कमी कहै छियै की बियाह ने आइ हम केलियै, एकरा संगमे हमरा बहुत दिन से चलै छै बुझलह। आब ई बच्चा के माँ बने वाला छै। तू मतलब मजबूरी बियाह तोरा करऽ पड़ल? हाँ। आ एहि प्रकार के आब जे हेरो छुटा हम पतर बुझै करबै। छियै लेकिन से बात नहि छै। माउस बुझी ने पुरान लोग छियै, ओकरो दिमाग में हरदम दोसरे दोसरे बात थिंकिंग रहै छै। तू माय के चित भरन हो, माय के एकदम मिलाबऽ न, माय के चित भरन। ओ तऽ जानि कऽ सब दिना ओहिना छै, कोनो निको कर जे तब ओ हहैये उठै छै। माय गे ओ बात राखै छै ओ। या या या। अरे तोरा आर की सब बाजै छी रे? ना सुनी कहै छु, आब यदि नहि राखतै तऽ ओकरा छै बच्चा है वाला, तऽ आब जे ओकरा नहि राखतै तऽ इहो तऽ एकटा प्रतिष्ठे वाला बात भेलै। बुझबे ने करै छै, हल्ला करैत रहै छै। प्रतिष्ठा वाला बात जे भेलो हाँ। तो तू गौवा समाज का तू मिलही, तू कही। से हम मिला लेबै, बुझली ने? तू ठीक रहबी ने, तू पुरना लोग छी, तोरा जे छै दिमाग में बेसी ई सब बात घुरैत रहै छौ। आब उ दिन दुनिया रहलै? दिन दुनिया नहि रहलै। देखै छी ने आबक लोक केना करऽ लगै छै। छोड़ ने उ बात, हम मिला लेबै ने। समाज में जे धर्म नहीं हेतै मिला लेबै ने। तऽ से तू एक दिन भोजे के दिअ मिला। पड़तै तऽ दए देबै, दू चारिटा खस्सी काटि देबै ओते दू टेंशन दिना नहि। खिया देबै, 2 दिन हँ, खियेबै। एक दिन के भोज, दुईटा भोज दए देबै। तऽ से आब तू जान। आब घर के इज्जत छियै, ओकरा की कहबै? सब काम करतौ ने रे? एकोटा काम नहि छोड़तै ई करै लए। खेती बाड़ी सब काम होना धान चाहिए, रोपल स्टैंडर्ड है के सब, समय में। धान आखिर रोपता। गोदनो गोदै छौ रे, उ सब काम नहीं होना चाहिए। छोड़ा देलियै जे दिन से हमरा से संपर्क भेलै ने सब छोड़ा। अलहू दंगियतऽ, कोबी रोपतऽ, धनिया बुनतऽ, यानी कि धान काटतऽ, गहूम काटतऽ, धान रोपतऽ, अंगना घर बाहर जते काम छै, बीज बर्तन सर सफाई खाना सब कुछ पीना करतऽ। सब रेडी करतऽ। तब साँझ के माय गे जाते के एते हाथ मोलायम छै, देह में भिड़तौ तऽ तू दोसर पुतोह के बिसरि जेबी। तऽ नहि हेतै या हेतै से अखन तऽ हम नहिए बुझबो, हमरा तऽ बहुत चीज जो माँ भरे गे, छौ ने। गे माँ। तैं तू टेंशन नहीं ले, बुझली? हाँ। उ समाज के बात हम फरिया लेबै, लेकिन एकरा जो ओकरा घर परिवार काम धंधा सिखा पहिले आ तकर बाद की देखल जेतै। कहलियै ने माय भैया फेर हमर छियै की हे दिगर दुनिया नहि छै, हम अपन गपन नहि होइ छै तऽ अनकर के हेतै? देखै मे जही ठीके काठ के छौ। बखला रहै छै ने ओही काठ देखै मे मे तऽ जाके हमरो सम्हार। पसने छै, आब की आब काम करबै? धंधा की करतै? कतबो खुना जोरे रे। खुनी के भए जेतै ने जो हमर माय माय जो। हमरे रहतै, भैया हमरे रहतै। आ गाड़ी में अरस परस के घर का शुभ शुभ का। नमस्कार, हम सब आग्रह करै छी कि हम सब ई कॉमेडी टीम हम सबसे आग्रह करै छी कि अपने सबके यदि वीडियो नीक लगल हैत प्लीज अहाँ सब लाइक करब, कमेंट करब, शेयर तऽ करबे टा करब। अहाँ सबके नीक लागल हैत तऽ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।